आइ बौआ सब आउ, एकटा नव खिस्सा, बड्ड सुन्दर खिस्सा लऽ कऽ एलहुँ हेँ। अहाँ सब अबै जाउ, अबै जाउ, एतऽ बैसू, अहूँ बैसू, हँ सब गोटे बैसै जाउ, सुनू खिस्सा सुनू। एकटा गिलहरी रहए आ एकटा रहए कौआ। तऽ गिलहरी आ कौआमे बड्ड दोस्ती रहै, बड्ड दोस्ती रहै। दुनू सङ्गे सङ्गे भोरे उठए, ओ गाछपर फुदकए, ओहो गाछपर कूदए आ नीचाँ जे कोनो फल फूल सड़ल गलल देखै उठा कऽ खा लिअए। एक दिन गिलहरी जे रहै ओ बड्ड मेहनती रहै। ओकरा नहि नीक लगै जे हम सभ दिन भोरे निकलै छी आ खाइ छी पीबै छी कतहु जाकऽ। तऽ कहलकै, कौआ भैया, एकटा काज करबें अपना सब? तऽ कहलकै, बाज, की कहै छेँ? तऽ अपना सब थोड़े खेत मोल लऽ लिअ आ ओहि खेतमे दाना रोपब आ तखन अपना सब खेती करब आ खेती कऽ कऽ भरि साल घरमे बैसि कऽ खायब आ गाछ वृक्षपर फुदकैत रहब। कौआ कहलकै, हँ, ई गप तऽ तू बड्ड सुन्दर कहै छही, चल, अच्छा ठीक छै, चल। ओसभ गाममे गेल, एकटा खेत बिकाइत रहै, ओसभ अपन कीन लेलक। कीन कऽ बौआ आ ओकरा बाद ओ की केलक, समय धान रोपऽके तऽ कौआ कहलकै, धान नहि रोप, धानमे कुटाउ छटाउ। तऽ कहलकै, ठीक छै। गिलहरी कहलकै जे गहूँमे रोपि ले। गहूँमके समय अयलै, गिलहरी कहलकै, कौआ भैया, चलू तऽ आब कनि खेतके जोति अबै छी। कौआ लेकिन रहए बड्ड आलसी आ अपनाके बड्ड चलाक बुझै। गिलहरी कहलकै, चलू ने कौआ भैया, बैसल छी, चलू खेतके जोति अबै छी, तखन ने ओहिमे बिया बाउग करब। तऽ कहलकै जे कि तू चल मैं आता हूँ, चुपड़ी रोटी खाता हूँ, ठंडा पानी पीता हूँ, हरी डाल पे बैठा हूँ। गिलहरी कहलकै, नहि जेबै तऽ नहि जो। ओ अपन गेल, खेत जोति कऽ चलि आयल। फेर कने दिनके बाद पानि तानि भेलै तऽ कहलकै, चलू आब अपना सब कौआ भैया, आब अपना सब कनि खेतमे बिया बाउग कऽ अबै छी। कौआ फेर कहलकै, तू चल मैं आता हूँ, चुपड़ी रोटी खाता हूँ, ठंडा पानी पीता हूँ, हरी डाल पे बैठा हूँ। कौआ गिलहरी बुझि गेलै, कौआ महाक आलसी अइ, जायत नहि। गेल, अपन खेतमे गहूँमके बाउग कऽ आयल। बड्ड सुन्दर फसल निकललै। तऽ फसलके बीचमे जे घास सब निकलि जाइ छै ने बौआ, ओकरा निकालि जाइ छै, तऽ निराइ कयल जाइ छै। तऽ कौआ कहलकै, गिलहरी फेर कहलकै, ए कौआ भैया, फसलके जे कनि साफ सूफ निराइ नहि कऽ देबै तऽ ओ अहाँके बड़ी मुश्किल फेर हैत, अन्न सङ्गे घासो कटऽ लागत, ओहि समयमे दिक्कत हैत। चलू अपना सब एखन आब खेतके से कनि कोरिया अबै छी। तऽ कहलकै, तू चल मैं आता हूँ, चुपड़ी रोटी खाता हूँ, ठंडा पानी पीता हूँ, हरी डाल पर बैठा हूँ। कियो बौआ सब, नीक लगैए ने खिस्सा? केहन बढ़िआँ खिस्सा छै आलसी कौआके। फेर गिलहरी गेल, अपन खेतमे घास तासके अपन कमैन कऽ कऽ चलि आयल। तखन आब फसल पाकि गेलै, गहूँम तैयार भऽ गेलै। बड्ड गिलहरी खुश हुए। कौआ तऽ कोनो मेहनत कयले नहि रहनि, तऽ हुनका लए खुशी आ दुःख दुनू बराबरे रहनि। तऽ फेर कहलखिन जे कौआ जे गिलहरी, कौआ भैया, कौआ भैया, आब नहि आलस कर, चल, आब फसल पूरा तैयार भऽ गेल छै, समयपर काटि लेब ने तऽ नीक रहत। कौआ फेर कहलकै, तू चल मैं आता हूँ, चुपड़ी रोटी खाता हूँ, ठंडा पानी पीता हूँ, हरी डाल पे बैठा हूँ। गिलहरी बेचारी अपन जन तन लऽ कऽ गेल, अपन खेतमे गहूँमके काटि कऽ बोझ तोझ लऽ कऽ चलि आयल। कहलकै, हे कौआ भैया, रोपलहुँ, कटलहुँ, सभटा केलहुँ, आब कमसँ कम तू बाँटऽ लए तऽ आबऽ ने, आधा आधी दऽ दै छिअ तोरा, खेत तऽ तोरो छह ने। कौआ तऽ रहए भयङ्कर आलसी। देखलकै जे सभटा काज हमर भेल जाइए, तऽ हम किए अपन गाछपरसँ उतरू? कहलकै, तू चल मैं आता हूँ, चुपड़ी रोटी खाता हूँ, ठंडा पानी पीता हूँ, हरी डाल पे बैठा हूँ। आब गिलहरी की करितै? आधा ओकर गहूँमके बाँटि देलकै। आधा गहूँम बाँटि कऽ ओकरा गाछ तरमे राखि देलकै, आधा गहूँम लऽ कऽ अपन घोसलामे चलि गेल। जा कऽ अपन बढ़िआँसँ आरामसँ अपन गहूँम पिसाबय, रोटी पकाबय, तरकारी आनय, अपन खाय पियै। एक दिन बड़ी जोरके पानि एलै, खूब जोर पानि बरसलै। कौआके सभटा गहूँम दहा गेलनि। कौआके अपन मोनमे सोचि कऽ रहि गेला आ गिलहरी अपन भरि साल आरामसँ रहल। कहू बौआ सब, केहन लागल खिस्सा? देखलियै आलस कतेक खराब चीज होइ छै। कौआके आलस ओकरा किछु नहि देलकै आ गिलहरी खूब फलित भऽ गेल। फेर हम अहाँ लए एकटा सुन्दर खिस्सा पिहानी लऽ कऽ आयब।